मौगिया कहाँ चल गेल नहीं चल गेल से नहीं जाए। सब प्लेटफॉर्म पर हम खोज लेलू लेकिन कतौ नहीं पता चलल, कतौ गेल हेतै नहीं गेल हेतै से नहीं जाए। बाप रे बाप, ई मौगिया हमरा आफत कऽ देलक, आफत कऽ देलक। बुझक तऽ वएह देखियौ एतऽ आबि कऽ बैसल है कन। ये चलू ना, कथी लए रुसि के अहाँ एने चलि एलू हन? कतऽ चलू, कतऽ चलू? आँय घर चलू ना। किया जाउ हम घर? कहो ना घर चलू। बुझ ये की बात है, कन खोल के पूरा बताउ ना अहाँ। की बात है से अहाँके पता नहीं है? नहीं है पता? आँय कहो ना की बात है। अरे हमरा तऽ पता ये कि अहाँ मोबाइल कारण अहाँ रुसल छी। अरे हमरा जतबे औकात रहत ओतबे ने काम करब ये। आँय हमरा पास ओते ने रुपैया है ने मोबाइल अहाँके खरीद देब। ताहि कारण अहाँ रुसल जाइ छी। कतऽ जाइ छी? चलू आब। कतऽ जायब? कतौ हम चलि जायब, एहिसँ कोनो अहाँ मतलब अहाँके? आँय बुझ से कतौ जाकऽ हम मरि करि जायब किया नहि, लेकिन अहाँ लग नहि रहब। देखो ये सुनू ना, देखो हमरा अहाँके कोनो बात नहि सुनैके यऽ। हमरा मोबाइल खरीद के दू तऽ दू, तब घुरि कऽ घर जायब, नहि तऽ नहि जायब हम, बुझलू? अरे देखी अहाँ तऽ जानते छी हम एगो मजदूर आदमी छी, 400 रुपया दिहाड़ी कमाइ छी, आ तकर बाद अहाँ एहन बात बाजै छी। हमरा एहिसँ कोनो मतलब नहि। आय ई छोटका बटन वाला मोबाइल केकरा घर में होते आजकल के युग में? आय सब कनिया के पास बाप रे बाप टच वाला मोबाइल है, टच वाला। अरे सब हमरा कहैत रहे है केहन अहाँ के घर वाला है से एकटा मोबाइल खरीद के नहीं दैया। लोक के जे देखाउस करब से हैत अहाँके। लोक के तऽ देखै छियै सर्विस मैन है कन, नौकरिया चोकरिया है कन, तो ओकरा पास रहते नहीं बड़का मोबाइल। अहाँके पास तऽ हमरा तऽ ओते नौकरी नौकरियाओ नहि छी हम। 400 रुपया कमाइ छी, 200 रुपया नून तेल में जाइ है, 200 रुपया बचै है तऽ अहाँ राखै छी, आ तब अहाँ एहन तरहके बात करबै। बहुते दिन बर्दाश्त के लिए हम आइ से कहै छी अहाँके मोबाइल हमरा खरीद दू, मोबाइल खरीद दू, लेकिन हमर बात सुनै छियै? हमरा मोबाइल चाही तऽ चाही, चाहे जतऽ से लाबि के दू अहाँ। ये कमेबै खटेबै तऽ अहाँके खरीद देब। जब पैसा पैसा बढ़िया से भऽ जेतै तब अहाँके खरीद देब। ये कथी खरीद देब? यहाँ से कुछ मांगे छी हमरा नहि कुछ, अहाँ अपना मन से दै छी। कहियो आइ तक एकटा साड़ी खरीद के आनि के देलियै हमरा अपना मन से? कनि कहियो तऽ, ताहि लए हम कहलियै ओ तऽ हम नहिरो के साड़ी पहिन के दिन गुजारि लेबै, लेकिन मोबाइल सबसे बड़का बात मोबाइल है ना। मोबाइल तऽ कोइ नहि देतै हमरा, नहि ओ तऽ अहीं खरीद के देबै कि नहि? देखियौ कोनो चीज करऽ है कन क्षमते मोताबिक। अरे जतबे कहे नहीं कन जतबे चादर रहे ओतबे पैर पसारी। अहाँ एहन बात करबै से हैत? हम जाइ छी, सुन ना, हमरा कोनो बात नहि सुन। छोड़ू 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 हमर बैग, देखियौ छोड़ू हमर बैग, छोड़ू छोड़ू ना अहाँ। से तऽ हम नहि ने कहलियै ने एक बेर कि हमरा एरोप्लेन पर पैसा दू। अरे मोबाइल के तऽ बात है, अस्सी अहाँ नहि खरीद दै छियै मोबाइल के। एगो दूगो रुपया में आबै मोबाइल, एगो दूगो रुपया में ओहो में तऽ 10,000 15,000 20,000 मारि रुपया लागे। ओते रुपया हमरा पास है कम से अहाँके मोबाइल हम खरीदू। अहाँ चलू कतबो कहब तऽ बात नहि बुझै वाला छै ने, तऽ अहाँके बात नहि हम सुनब। लोक घर नहि जायब तऽ नहि जायब। देखत लोक सब देखै है, लोक सब तऽ बुझतै ने कि केहन एकर घर वाला है, लोक सब तऽ बुझतै ने। देखो हमरा लोक सब कोन मतलब है। ये अहाँके हम प्यार पकड़ै छी, अहाँ चलू घुमि के घर। नहि जेबै भन्या, बुझो केहन मौगी है कन से नहीं जाए। ये सुनू ना, हम अहाँके कोनो बात नहीं सुनब, बुझलियै कि नहि? छोड़ू छोड़ू अहाँ घर चलू अहाँ चुपचाप। नहीं हम जायब, छोड़ू। अरे छोड़ू ना, कहली कि हम घर नहीं जायब तऽ नहीं जायब। अरे जे बात करे के हैत घर पर करब। देखै छियै रेलवे स्टेशन पर आयल छियै, देखियै लोक सब जमा भेल जाय कन। की कहतै ये, की कहतै से अहाँ सोचू ना। भीड़ भाड़ एतऽ लागै तऽ अहाँके नीक लागैया? ओ बात अहाँ सोचू, हम किया सोचू से? आँय चलू, ताहि दुआरे जे बात अहाँके कहैके हैत तऽ घरे पर कहब। चलू घर पर। बाप रे बाप, ये यहाँ जे चाहबै से हम देब। चलू देबै किया नहीं? ये तो भीड़ जमा करना जरूरी रहे, ये जरूरी रहे कान। अहाँ पहिले केना हमर बात मान ली त? हैं बात के मानू? अहाँ के मनमत मनमत रहि गेलु, अहाँ बाते ने मोल करैत रहै छी। दैबा हो दैबा, ओ हमारा बेटावा के हनवगानिया कपड़ाबा में बथाइए गेला हो। माय गे my गया तक हम नहीं घर से बाहर निकलली, आ गाँव घर के गाँवा घरुआ मुँह न देखल गे। आ कल के पुतौ झोरा लऽ भागि गेलै हन, आ कल के सब जाके हम कटि जायब। बाप रे बाप रे, गाँव घरुआ के लोग देखने होते की कहने होते रे। बाप रे गे, अपना बेटा के गाला में छुरी हम मारिए देली गे। हा हा हा, अते उम्र भ गेल लेकिन आज तक हम घर से बाहर नहीं निकलली। ठीक से गांव घर के लोग हमरा घोग नहीं देखलक। आइ काल्हि के पुतौ आइ कनि से बहु में कंटा भेलै मोबाइल के खातिर। अस्ते देखियो बैग उठा के कत नहीं कत भागि गेलै, कल के रेल में कटि जेबै। आइ बुझियौ त एहन एहन लीला करतै आइ काल्हि के पुतौ। हम अपना बेटा के तऽ बियाह कऽ के गला में घेघ बान्हि देली, घेघ बान्हि देली। आ एते बात भऽ गेलै, आ बोह पोता मर्दाबा के कोनो चिंता फिकिर नहीं। सुति के फोप काटि रहल हन रे रे बोह पोता। बाप रे बाप, फोप कटैया, फोप कटैया का मारबो न मोगिया, मरना ये ठीक हमरा तू मारबी, तो मारबो न मोगिया। देख दस्सा को देबो हम, तोरा दस्सा को देबो, दस्सा को देबो। सतोना पुरका के छेबो आबै छेबो, तोरा बैसेबो सेबो। फेल बाप रे, चल चल बोह पोता चल चल करै छ, चल चल नहीं करबै। हां का त बजाय देबो हम, तोरा बजाय हां का बजाय देबो। फेल फेल ठीक है, तोरा की होय रे? तोरा की होय छै? तोरा की होय हैं? तू मारबो मोगिया। बोह पोता कहीं के रे हैं? धैस देबो मुंह में हमरा। हां मोगिया धैस देबो। देख काम दतो मोगिया, झगड़ा झाटी बाद में करी। हां हां पुतौ गेलन ट्रेन में कटेला, जै जगह देखी का तू मोगिया। नहीं त तू अते बजे सुतल तो उठा दे मोगिया। उठा नहीं देबो बोह पोता, अते बड़का बात घर में भ गेलै का, आ तू फोप के जाखी तक फोप काटे हैं? फोप न काटे। देख झगड़ा झाटी बाद में करी। का अखनी जल्दी से जो आ मौगी गेलन ट्रेन में कोरला बैग ल का ओकरा घुमा कला जल्दी। लहरिया से सब गेलै हन, लहरिया से रे? हां जाइ छी। नीक बात कहै छै तोरा तिरिख लगै छौ रे, तो समझा के न केती मनसा तोरा कि मार पीट के। आइ तक हमरा घर में गांव के लोग घोग नहीं देखलक, आ मौगी छमक के भागलै हन, नहीं जान कते लोग देखने होतै ओकरा। जाइ छी देखै ले, जो जल्दी देखिया। My गे my, केकरो ने हमर धुआ सोहाय है। मर्दावा कहै छै मर्दा पीने के उठैया, आँय पुतौ कहै छै पुतौ पीने के उठैया। घर के आदमी नहीं, हाँ घर के आदमी नहीं, की करू की नहीं से नहीं जाए केना हमर घर दुआर चलत से नहीं। चलू। बाप रे बाप, ने कहाँ गेल छलौ ई गोचिया के बेटी? कहाँ गेल छलौ रे? आँय कहाँ गेल रहतौ? अरे स्टेशन पर जाकर हम घीच तीर के केते बात कहलू, कहलिए चलू आप जे बात हेतै से हमरा माय लग कहबै गे। आ तब एलौ हन। भिखमंगा के बेटी तो अल्लाह शरम नहीं होय हो, बेला जिया निर्ला जिया। आँय देखियो देखियो फिर मैं के शांत रहू, शांत रहू। आइ तक हमरा गांव घर के जे लोग घोग नहीं देखलक, आ तू जब माथा उखाड़ के रोड पर टल के भागली। हां हैं कते लोग तो देखने होतो गे। मैं गे हमरा कनिया के बात नहीं कही, मैं गे हमरा कनिया के बात नहीं कही, जे जे कहै छौई, जे जे कहै छौई से करही। मैं गे हमरा कनिया के बात नहीं कही, मैं गे हमरा कनिया के बात नहीं कही। से समझा के कह दियो। नहीं कुछ कही आप। रे रे बात नहीं कहो तो बहुत तोरा अक्तिया पीतर हो रे, अक्तिया पीतर अगला पूजा करियो, हम पूजा करियो। आय ई नाव हंसा देलक न टिनिया, नाव हंसा देलक। आय जे खानदान के तेरा ना अरे ले ले ला देखते ही हां ले हमरा कान लिए कथि घर जाओ कला घर जाओ हम हां ई हमरा ते बात कहता त गाय पड़तै ए अरे हम समझाबै छी का काम होता घर में नीचे करा गिरबार में हाथ करा तू घर में रहे काना एते नहीं बाज बीपी हाई भ जेतो नहीं बाज बीपी की हाई होता जे बीपी की हाई होता निक बात हम बजै छी का आय मैं की कहै छै मौगिया के चक्कर में हम तो अपने तंग तबाह रहे छी और उनटले हम ओकरा घुमा के आनलियै तब तू ओते बात कभी अब फेर जे कुछ कह लेतो त की करबी आ हम कतऽ भऽ के रहब रे लाजू मरे है लाज ला आ पेटू मरे है पेट ला हम सब जे है बात के अथी नहीं छी का बुझली की ना बुझली आय एहन छिटा बिछा तोरा बोके रहतौ रे एहन छिटा बिछा आय मैं केते समझा बुझा के हम स्टेशन पर घुमेलिए से तोरा पता हो आय गे की कहै छै स्टेशन पर त एते भीड़ भ गेल छलै लोक सबके करमान लागल छलै बुझौ लोक सब हंसे हंसे देख देख के मौगी के हंसतौ नै बौ करतौ नाटक त लोक देखतौ नै रे देखतौ नै ओतबे नै मैं ओतबे नै हमारे से है आय ओतबे नै मैं गए पुलिस दरोगा से देखे लगलै तना नै नाटक केलक हाँ तब कते पैर दाढ़ी पकड़ के ओकरा गोर लागलू आ कहलू चलू जे बात है मोबाइले बड़ा बात है ना चलू हम my के कहबै मोबाइल खरीद के आनि देब अरे कर्जो बियाम हेतै तऽ हम अहाँके मोबाइल खरीद के बुझौ कते बड़का बात भऽ गेलै आय कते बड़का बात भऽ गेलै का कही बाजी के नाथ में नाम लिखा लेतौ कही ओकरा नहीं बाज न नहीं बाज न सुनैत हेतौ घर में सुनैत हेतै हमरा दुनू प्राणी में कोनो ओकरा टेंशन से अगर जे हम मरि जइयै घरे में सलेट लै छी एक थापर वएह मारे है कि एक थापर हमही मारे बैठे छियै अगर बाहर नहीं बात जाइ है अगर जे ओकरा टेंशन से हमही मरि जइयौ तू तो बाज बनि गेला आय तू तो बेटा के मुंह नहीं देखले अगर जे हमर बउए मरि जाए तो हम तो बेठुल्ला भऽ गेलू गे बेठुल्ला भऽ गेलू कि नहीं तब कि तू की चाहे से कह की चाहे छे तू मौगी जे देखो से तू काज करबी आय की करबी जुगे हुई है है कन जुगे हुई है है कन ताहि दुआरे मैं जे भेलै से भेलै ओहि बात के बिसरि जो आ उ जेना जेना कहै तेना तेना तऽ आब करिए पड़तै हम जा रहल छौ ककरो से कर्जा ब्याम करके आ ओकरा मोबाइल आनि के दै छियै की करबी दै छियै तू अथी नहीं बाजिया कुछो हम आबै छियै हम शौक से कहियन प्लेनो खरीद के दऽ दे बहू के जो जो तोरा जे मन से तू कर नहीं बाजिया नहीं बाजिया बीच में नहीं बाजब झगड़ा लड़ाई नहीं करिया मैं है तोरा गोर लगै छौ मैं झगड़ा लड़ाई नहीं करिया हम आबै छियौ कर्जा ब्याम करके ओनिया से मोबाइल लइए के एबो हम जो बाप रे बाप हम कहला बजब सौंसे धान खेत सब में खोजलू पोखरि किछेरो सब में खोजलू खड़ियो सब में घुसि घुसि के खेजलू से नहीं मिलल हँ हमरा घर में से नहीं जाए बाप रे आय की होत की नहीं से नहीं जाने कुछ नहीं हमरा फुरा रहल हनका धान खेत सब में खोज के आलू आय धान खेत सब में आ पोखरि किछेर सब में आ खड़ियो में घुसि के खोजली अरे बाप हमरा नहीं मिलल ओतौ तोर गीदर हो जे खड़ी में ना खोजली आय आ धान खेती में घर में आका बैठल हो मलकिनी घर में घर में छ हां या देखियो हैया देखियो पलंग अजबार ने हो पलंग हम और बवाई चलिए जम से तू त कहै छ कुछ सोचै छ कुछ कल ऐसे हमरा खोजला तू गेली धान खेती में खोजला हां पोखरो किछेर सब गेला जा कहीं के या कहीं मलकिनी के पहुंच के जाका सौ से क्या लगड़ के लिए हम सौ से कहाँ और के लिए हम कि 4 लाख के लिए लगा चाहता मुंह तो दी तू बना के बाप रे बाप रे रे बेथुल्ला हां आय वो अपना सिया से झगड़ा न केलकै हन सिया से केलकै हां मोबाइल खातिर मोबाइल एकरा चाही तै दुआरे श्यामो में टंटा भेलन तै दुआरे भोरे भाग गेलै से न पकटेला कनी कनी बात लाबै के भाग जाइ छै ई होइ छै नामे बेचै ला चलि जाइ छै हां आ तू चाय बना के दई तकरा चाय बना के दई तू आय हमरा खाली तोरा गरम पानी तोरा कैल पार लगै हौ का आ तोका चाय बना के देबी रे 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 तू कथी दिमाग तो लगबै छ रे कथी दिमाग में लगेबै ए मुंह ने लगा के तू ना मुंह लगा के देखबी देखबै देखबै ना मार मार तो हाय जो छोड़ देतै हमरा हमरा बढ़िया जका छोड़ दौ बड हमरा से सन सन कर दे लड़ैला बाप रे बाप 10 गो काट पर दे कुछ ने तै द्वारे मन फुलल जाय सरकार धोवे सरकार धो देखलही देखलही हम की देखबै तू हमरा मारली ओकरा फाव मिल गेलै ओकरा फाव मिल गेलै गे बेला जिया गे निर्ला जिया हां के तोरा आईना फाव मिलतौ गे आईना फाव मिलतौ थुइर दो इनका थुइर दो और निक होते केन मुंह लगा वाह बाबूजी भने मार और मार मार सारो बाप रे बाप रे बाप पता पुतौ खल तोरा मार देबे रे पुतौ खल तोरा मार देबा तू हां 10 बाबू 10 4 लाठी 10 फेर डंटा 4 लाठी गिरबान में है त का बात तू ए त बात आगा बढ़ जेतो बढ़ जेतो बढ़ जेतो हम छोड़ दै छी ता दुआरे जा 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 कथि के झगड़ा लड़ाई के चुप गे के क्या न होय त से है बुझाली की नहीं मैं चुप रह दिन में लाइरो ले छियै त रात में कमल ओढ़ा के रखै ओह चुप रह शांत रह ना ई नै कि ठंडा लागि जेत ना बोके कथि ले तू हो बाजै छै बेसी बाजबै माथा दर्द करे लगतो तोरा माथा दर्द करे लगतो हमरा मोबाइल ले अहाँ रुसल चलू ना हां लू मोबाइल मोबाइल खरीद के आनि दे बुझियो बाप रे बाप देखियो मोबाइल कहां से लेकिन कर्जा काट के बाप रे बाप कते निक मोबाइल छै या गे my चार चार गो कैमरा है बाप रे बाप ये कते निक मोबाइल छै कत साल लिए आय हां क्या उदासा my देखसी न मोबाइल आशीर्वाद देथिन बाबूजी आशीर्वाद देथिन खूब फिल्म देखिया खूब गोर लगे छै हम गोर लगे छै बाप रे अयरवा भतरवा से बात करिया गे my एमे सब कुछ चलते या बाप रे हम यूट्यूब देखबै फेसबुक चलेबै मैसेंजर चलेबै सब देखबै है अहू के फेसबुक पर हम फ्रेंड सब से बात करबै ना त करा देब हम अपन सहेली सब से किया आय हां गे तू बात कर ना बात कर अब केना केना क के मोबाइल आनलक ओ मर्दाबा तै के तोरा फिकर नहीं हो केना के मोबाइल त चले लेकिन my तोरा कथी के चिंता फिकर बैठथिन ना बैठथिन ना हट कर रहू बैठथिन ना किया खिसिया छथिन बैठथिन खिसियाउ ना आय अखनी आके मोबाइल आनि देलक त यहाँ कहै छै my नहीं त धोछिया गे आइ से खाना पीना हम बनेबे बर्तन बासन सबटा हम मजबे घर के जत्ते काज होय छै सबटा हम करबे चिंता नहीं करथिन हम जाइ छी खाना बनबे हां जो ना करना चल करना चल चल पहिले एगो फोटो खींच ले छी आ सखी सहेली के सबटा के भेज देबे हम व्हाट्सएप खोल के सबटा के भेज देबे हम अरे मोबाइल जे खै गेलै पाइ कत से एलो तोरा आय पाइ कत से एतै गे मंगरवा नंग गेल चलिए 20000 रुपया कर्जा काढ़लू बाप रे बाप 20000 20000 कर्जा काढ़ के तकर बाद गेलू मोबाइल आने दे अहिना जे बहु बिल बन जेतौ तू भरना भरैत रह भरैत रह जिंदगी यहाँ में खत्म हो जेतौ कोठा झोरो के सपना की तू देखबे अहिना झोपड़ी में रहिया तू आ बहु के मांग के पूरा कहत रही गे की कहियो अरे कहे नहीं है कान जय प्रसाद से भगवान खुश रहे उहे प्रसाद चढ़बे के चाहिए हां त चढ़बे रह मोबाइल से खुश है त ओकरा मोबाइले खरीद के आनि देलियै अब की जे जे कहतौ बहु से तू कैल कर बुझली की नहीं त कम दाम वाला नहीं लितियै कि 20000 वाला कम दाम वाला काथी का कम दाम वाला आय छोटकी मोबाइल नहीं होय रे छोटकी मोबाइल त देने चले बटन वाला उहे कारण नहीं एते टंडा टंटा केलको सब दिन झगड़े करबी चल ना गहूम खेत में बाग करै ले बहुते लोग बाग करै छै चल चल जब तक अंगना में रहब तब तक हर खटखट होते रहते होते रहते बाबू हां मोबाइल आनि देलियै हम अपना बहू के कोनो खराब के लिए नहीं नहीं ठीक छै कर्ज भी हम करके आनि देलियै लेकिन आनि देलियै ना अब मोबाइल से उ खुश रहे कान तो ओकरा मोबाइल खरीद देलियै तो कोनो गलत के लिए हो नहीं नहीं अब मैं कहे झूठो के कथी ले तू आनि देली कथी ले आनि देली मैं के बात पर नहीं चले के छै अगर जे उ कुछ कह लेतै त हम ककरा मुंह देख के जियबो ककरा मुंह देख के नहीं मैं की छी किछ नहीं छी मैं तै दुआरे मोबाइल खरीद देलियै अब रहो अपन सही सलामत एना नहीं कर टंटा की हां उहे नीक छै मैं पड़ल छथिन त पैर घुसकाबो हम हिनकर पैर दबा दै छी हाय करहु पैर घुसकाबू आय आय हमरा सेवा करे एली हां आ जब मोबाइल नहीं आनि के देने रहे हमर बेटा त हमरा जे गारि कहै छली हां धोछिया कहै छली बेलजिया कहै छली का my जे बात भ गेल ओकरा छोड़थिन ना अब आइ सब में रोज हिनकर सेवा करबै रोज चिंता नहीं करथिन हम सेवा करब ये कथी हम सेवा करब अहाँ त चाहै छै कि जे मांग में जाय उठा के धऽ दिहा नहीं माय केहन बात करै छथिन बाप रे बा एहन बात हम करबै साउस के लऽ कऽ आय एहन हम अपना साउस के बारे में सोचबै नहीं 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 एहन पाप हमरा व्यवहार लोग जे शुरुए से लोग के देख लइए जे कोन केहन की दान के आई का। नहीं माय अब जे बात भ गेल तकरा बिसरि जेथिन ना। आप देखथिन मोबाइल दया देलखन तैया से जे छर मर कर रहली हन आ किदुन किदुन फिल्म देखै छी आ दुनू पानी के तालमेल रहैया का आ दुर्जन हुए त सास ससुर नहीं। आप देखिए हिनकर सेवा चाही ना। आय हम हर रोज सेवा करबे हिनका। आय खाना खा बना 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 के देबे, टाइम टेबुल, चाय देबे, नाश्ता देबे हिनका। काकी काकी के छी बउआ? हम मंगरुआ। की काम है बउआ? चुनालाल नहीं है घर में? कहाँ है? उ त गेलन खेती तरफ, गहूम बाग चलि रहलै हन ना, दुनू बाप बेटा गेलै हन का चौकी तरफ खेती तरफ। पैसा लैके छलै, एक महीना भ गेल। हाँ 20,000 रुपया के कर्जा लेलक हमरा से बउआ। अरे अखनी त यहाँ जानै छियै कि खेती बाड़ी के अभी टाइम है का, सबके खेती आबाद भ गेलै, हमर अखन तक बाकी है का, बुझली। से सब हम नहीं जानी। एक महीना के टाइम लेलक छल, एक महीना आइ पूरा भ गेलै हन, ओकरा कहियो ब्याज के साथ पैसा दै ले हमर। अरे किछु दिन ठहरि जा बउआ, कथी ला रंगताल मचेने छी का? आय खेती पथारी हुए दियौ नीचाँ से आ तब जाके कमेतै लड़का त जे सब पैसा दिबा देब अहाँके। नहीं नहीं काकी ई सब हम नहीं जानी। कहाँ गेल हन चुनालाल बताओ? खेत में गेल हन। कहि देबै कि आयल छलो मंगरुआ, सूद के साथ पैसा सब भेज दै ले ब्याज लगा के। अच्छा ठीक है, कहि देबै हम सब बात। हाँ चला बाबू चला। बाप रे बाप। आबा चुनालाल तू? हाँ बउआ की बात? की बात भूल गेला की? हाँ बउआ ना ना नहीं भूलिए कहाँ। अरे भूल जबै, आय कर्जा भी हम लोग हम भूल जबै। 2-4 महीना और रुक जाओ, रुक जाओ ना। रे तोरी के दऽ देबो। की बाजै छी? की कहने छली कि हम 1 महीना के लिए लेबो, हम पैसा ला 1 महीना भ गेलो आया। अरे जा 1 महीना रुक गेला त और 2-4 महीना रुक जो, काम दियो ना बउआ, समय काम धाम करबै त पैसा हेतै त तोरे दऽ देबो। से सब हम कुछ नहीं जानी काकी, हम अहाँ के बेटा के लऽ जाइ छी। की बाजै छै? नहीं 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 दे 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 टाइम लैया। की टाइम ले हो? 4 महीना के ले जा ना। कैला 4 महीना के पहले बोलवा चाही। अरे 1 महीना, 1 महीना जोड़ के हम तोरा दऽ देबो। से सब हम कुछ नहीं जानी। तू चला गाड़ी पे बैठा था, उठा उठा ना। गे गे धोथिया तोरा चलते एते बड़का बात भ रहलन का। आय जे हमरा बेटा गलोची लगा के ल जा रहलन कर्जा वाला, तोरे कारण मोबाइल देल के छल छल कर रहल हन। आय हमरा बेटा के देखी पकड़ के ल जा रहे, आय पकड़ के ल जा रहल हन। आइ तक हमर से कोई पकड़ के ल गेल? ये जतने हमर से कमाइ छल ओतने में गुजारा करै छली। ई नहि की जे न हाथ के पगाम बनवा लेली। आय देखिए जे दिन नहीं देखे के चाही से दिन हम देख रहल हियै। बाप रे बाप। बउआ बउआ ओना हमरा नहीं कर दी। यो बउआ रुकू, अहाँ रुकू। ये रुक जा बउआ, ये कतऽ लऽ जाइ छी हमर घर वाला के? छोड़ि दियौ। कतऽ लऽ जेबै हम? अपना वहाँ लऽ जाइ छियै, काम काज करतै, जब तक पैसा नहीं सतै तब तक नहीं छोड़बै। नहीं नहीं छोड़ू हिनका। उतरू अहाँ, उतरू तऽ लिअ ई मोबाइल। आ जे पैसा ऐसे बेच के सधत से सधा लेब, लिअ देखू। और बाकी जे पैसा रहत वो अपन हम मंगलसूत्र भरना दऽ कऽ अहाँके दऽ देब। लेकिन हमर घर वाला के ना गलमोछ नहीं लगाओ, हमरा सामने नहीं लगाओ। अहाँ नीचे उतरू, जाओ। मोबाइल के जते पैसा सधत ऐसा ओ तो बेच के लऽ लेब, आ जे बाकी रहत हमरा कहि देब, ब्याज के साथ हम दऽ देब। औकात है ने आ मोबाइल चलायत, इहे ला कर्जा उठेने छला 20,000 हो। आँय ठीक, हम जाइ छी बेच के, जे पैसा आयत आयत आ जे बचत अहाँके पास सब पहुँचा देबै। ठीक छै बौआ, जाओ अहाँ। जतबा औकात रहे ओतबा अथी करल करू। जा बौआ जाओ। लाओ गमछा। बेइज्जती हो रहल आइ हमरा लंग भेला, काल्हि केकरा लंग होबू के देखे गेला तोरा? छोड़ि रहल छी आइ। देखलही आइ कर्जा कते महंगा पड़लै से कहैत रहै छौ तऽ बात नहि बुझैत रहै छै का। आ ई मौगी तऽ फांस लगा देलक, हम बेटा के फांस लगा देलक। माय हमरा माफ कर देथिन, हमरे कारण ई दिन देखऽ के पड़ै छै हिनका सबके, हमरे कारण। आइ के बाद हम एहन गलती नहीं करबै, नहीं हम करबै एहन शौक जेके कारण हमरा सामने हमर घर वाला के लोग गलमोची लगा के लऽ जाए। नहीं हम करबै एहन काम, माफ कर देथिन। माफ कर दिया हमरा। आइ के बाद कोई चीज के लागे हम अहाँ से जिद नहीं करब। हम कहियो नहीं कहब कि हमरा ई चीज कीन दिया, ई चीज आनि दिया, कहियो नहीं। अरे देर से ही लेकिन समझदार तो अहाँ बनलहुँ, समझदार तो बनलहुँ। अहाँ तो समझ गेलियै, दर्शको बंधु के अहाँ समझा दियौ, समझा दियौ। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, हमरा कारण हमर पूरा परिवार परेशानी में आबि गेलखिन। हमरा कारण सिर्फ हमरा शौक के खातिर हमर परिवार कर्जा बियाम लऽ कऽ और मोबाइल खरीद के देलखिन। लेकिन ई बात हम बिसरि गेलियै कि जतबे औकात रहे ओतबे काज करबाके चाही। जेहने हमर स्थिति छलै ओहिके अनुसार हम बहुते बड़का काम कर देलियै, बहुते बड़का जिद कर देलियै हिनका सबके पास कि हमरा बड़का मोबाइल चाही, ताहि कारण कर्जा बियाम लऽ लेलखिन। एहन नहि करबाक चाही हमरा। अरे कहल जाइ छै कि जतबे चादर रहे ओतबे पैर पसारे, ओतबे पे। ताहि दुआरे अहाँ सबके हाथ जोड़ि के कहै छी, जेहन गलती हम केली हन ओहन गलती अपने सब कहियो नहि करब, कहियो नहि करब।